हरदम पैसे ला हल्ला उठबैत रहैया। ए मालिक, यहाँ तऽ करै छी खाना, पैसा मांगै छै तऽ यहाँ कहै छै हरदम पैसे लेतै। हमरा काम है तब ने मांग छै मालिक। काम कर ना तब ने देबो। काम तऽ करि रहल छी ने मालिक। कर जल्दी। करै नहि छै तऽ कथी करै छै? काम करबी तऽ बढ़िया जगह कर। ए बेचुआ। हाँ। कत कत ईटा फुगले आ कत कत फुगबे के हो से लिस्ट ला हमरा। कतौ ने पुगल है ईटा, ट्रैक्टर गड़ गेल है आ लिस्टो है ट्रैक्टरे में। ट्रैक्टरे में हो लिस्ट? हाँ। तो धिया पुता ल जते लिस्ट लाइफ के हमरा नहीं देले। हमरा नहीं कही, कही ओकरे ल गेल ट्रैक्टर। ओ तोरी के ई कन्हा बहिरा ई खाली तो दिमाग घुसकले रहे छे ओकर आ ट्रैक्टर कना के लसकारी लहे। थाल छले मालिक, थाल, तो थाल तोरा छले। कटा के हाँ कपर है मालिक, ट्रैक्टर की। अपन जान के त हम निके करा लिए, तोरा फंस गेले लोड गाड़ी छल त हम फंसि कोना गेलै, करबे? फंसि गेलै, खाली ट्रैक्टर फंसबै के मन रहै छै तब बोलू हमरा बेसी काम नहीं करे पड़ती, खाली हलुक काम नहीं, तकै छी की? नहीं, हैं? मालिक, नहीं। कन्हा बहिरा पैसा काटि लेबो हम। नहीं, बुझली नहीं, कि मालिक, के? नहीं, नहीं, तारा नहीं करू मालिक। ए बेचुआ, हाँ। हम जाइ छियौ ऑफिस, हाँ। आ तू ट्रैक्टर लग से जो आ लिस्ट लेने आ ट्रैक्टर उखाड़ि के लेने आ, नहीं तऽ दुनू टा के पैसा कटबो। हेतै मालिक। देखली तोरे चलते मालिक से गारि सुनऽ पड़े हमरा। तोर चलते हमरा गारि पड़े छै मालिक। बड़ बुझै छी, बड़ बुझै छी। हाँ मालिक, मालिक कहै छी तऽ यहाँ के गारि फुलैया। आ मुंशी छी तऽ मुंशी जगह रहू, नहीं तऽ बुझा मालिक नहीं बनू, नहीं तऽ हम कपार हम फेर देब। करबा। हाँ, ए! बड़ बुझै छी। ए, तोरा और के एहि दुनू में से के छी मालिक? उच्च काकी, उच्च, हम नहीं छी ए, मालिक, हम तऽ पैसा कामदार लै ले, छी। अहाँ सब केना करै छी? अगर ये कहै छी एडवांस दिअ, हैं? अखनी हमरा ईंटा जे नहि गेल छै आ मिस्त्री जे बैठल छै, मिस्त्री के पैसा अहाँ देबै कि अहाँके बाप तीरत? ए, हैं? ए, ए, कथी कथी हिंचे है? चे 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 बजै छी? हैं? हाँ, कथी, ए, कथी जंग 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 बजै छी? कथी? ट्रैक्टर गड़ि गेल तऽ केना जेतौ? ट्रैक्टर गड़ि गेल छै? ए, हैं? कोन वर्षा के सीजन छै, एकदम पानि झहरै छै, एते के थाल छै तऽ तोर ट्रैक्टर गड़ि गेलौ? हाँ, तू काकी सिखाइ गो। छी हमरा? ए, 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 ट्रैक्टर गड़ि गेल छै काकी, हाँ सामान पहुँच जेतै काकी, नहीं अथी करू, हम पहुँचा देब। हे तोरा और के जे कहै छी जे ट्रैक्टर फंसि गेलै आ 15 दिन से कतऽ छलौ ट्रैक्टर? आँय, ट्रैक्टर फंसि गेलै, ट्रैक्टर फंसि गेलै, एकटा बहाना बनाइले तोरा के सीख लेने छियै? आँय, की बात छियै? हमरा मौगी जान के हेपने छी कि कोना केने छी तोरा और के? आँय, एक मुष्टि पैसा जे गनि के लेलही तखन बड़ नीक लागलौ, अखनी ते ईंटा पुगबै ले तोरा और के दिक लागै छौ, 12टा बहाना देखबै छी, ट्रैक्टर गड़ि गेलै, यहाँ नंग भऽ गेलै, ते नंग, हम कुछो नहि बुझै छियै। आइ हमर ईंटा जेबक चाही तऽ जेबक चाही आ नहि तऽ हमर फिरता पैसा ला, तोरा सन सन भट्टा 10टा भट्टा छै। चुप। हम नहि देखै, चुप चुप। हमरा चुप देली करी। मालिक के देली तू पैसा? आ तू हेने गेल छलियै? हमरा तऽ तू का- मन छी तऽ तू हेने कर छी हमरा तऽ काल्हि कहलकौ। काल्हि कहलकै, काल्हि कहलकै, काल्हि कहलकै, तू ए सिखाइ छी हमरा? ए? हैं? ए, हमरा तऽ आइ कहलकै मालिक, कहलकै ट्रैक्टर लऽ कऽ लोड करिया जोर दैया, तऽ हम कथी ये करू? ट्रैक्टर फँसि हम गेलै बुझि गाड़ी। गेलियै या बात, कतौ गेल हेतै ने तऽ कहने हेतै हमरा ईंटा आइए झाड़ि दे, तोरा आधा किलो मांस देबो आ एक बोतल दारू, तऽ तू ततऽ पलटि गेलही के? हाँ, हाँ, बड़ तैमे बुझै बिक छी, गेलही? बड़ बुझै छी ने हम तू, हाँ। बुझै छियौ तोहर बात, तोरा सबके ने वएह भाजे छै, मौसे दारू वाला भाज, हम नहीं हाँ, देलियौ बड़ बुझै तऽ छी। हमरा ईंटा नहि देली। बस। ओतना दिन से तोरा हम लेबर एक कहैत कोर से रहलियै, की बोलू, ईंटा मालिक से झाड़ देला, करबै ईंटा बात। ना झाड़ले है अभी तक ला, के है मालिक आय? ए, ककरा देने छली? केकरा देले पैसा। छली? यहाँ ईंटा भट्टा के मालिक के हम पैसा देले छलियै। उतना दिन से कहि रहे ईंटा झाड़ दे, ईंटा झाड़ दे कह के। सबके पैसा तो लऽ लेने है, अब सबके ईंटे ना पैसा झाड़े। के है मालिक? ए बेचुआ, गारि पड़ै छै तोरा अपनो कहै के। छलौ लिस्ट लऽ के आबै ला, ऑफिस में लिस्ट लऽ के कला नहि एलही? हैं? पैसा लऽ लै छियै, आ ईंटा पुगल नहि छ? सबके गारि जा पड़ै छै मालिक। हमरो के। ए, तू ये मालिक छी कि तालिक छी? हैं? तोरा लाज नहि छौ निर्लजा? हे, हैं? अरे- लाज शरम घोर के पी गेल आ छै। हमें हमें से कह रहलियो आय ईंटा झाड़ देला तहिए से पैसा ले खाली गाड़ी गाड़ी आय ईंटा कहे झाड़ देबी? पैसा ले के बाद 10 चोटी दौड़ै छी दुआरि में। हे। हे दिया दिया हम ईंटा झाड़ि देब आ पैसा लए के नीचे से सुतै हे छी। बुढ़िया, हम नीचे से नहि सुतै बुढ़िया, छियै। बुढ़िया, बुढ़िया तऽ तोहर my तोहर बो। बुढ़िया, हमर ट्रैक्टर सुति गेल है नीचे से, एकटा ट्रैक्टर जे है गड़ि गेल है ई कन्हा ढिठरा गड़ा देलकै थाल में, एकटा ट्रैक्टर रहे जे मोबिल के तेल फूटि गेल रहे, ओ धोल तेल डूबे है टंकी। ए, उ तोहर समस्या छी कि हमर? हैं? सुन न बुढ़िया मैया, पूरा ईटा पुगा दो ततबे के ने काम। हाँ। ईटा कहिया पुगा देबी? हमर मिस्त्री जन बैठल रहे छै, हैं? अब ओकरा हमर खियाइ ईंटा कहिया छियै। पुगा देबी आय? पैसा ले खुना ता गाड़ी गाड़ी ले खाले सी। है ना, सुन न भौजी, पैसा लेने छियौ ना, तोहर को ईटा पहुंचा देबो। ई कन्हा ठिठरा जे है ओकरा कहले तो ओकर रामू जे पहुंचा दे, त ई कन्हा पहिरा पहुंचा देलकै राम एहि जगह। वएह से लेट लग गेलो 10 दिन काकी मैया। हमनी के कुछ ना जाने सी, काम रखे वाला निमन रखे के चाही कि काम करे वाला आय? ऐसा आदमी समझ रखला से काम चलतै। ए, ओहन बहिरा आ कन्हा के राखै छी, कहबी आम सुनतो ये मिली त लाज जूता त खेबी तू, लाज नहि छौ? केहन मालिक छै बुढ़िया। निर्लजा मालिक। हे, कहै छै ओते जे गाड़ी पढ़ू मालिक तालिक के बुझली तऽ कि गाड़ी नहि पढ़बौ, मालिक रहबी मालिक लेखा तब ने पैसा टन हे, टन तऽ पैसा तऽ पैसा नहि तो तोरा ईटा नहि दै छियौ, हमे नहि देबौ लोक ईटा, तऽ हे। पैसा आइ 15 दिन भए गेलै, 15 दिन में हमर घर तैयार भए गेल अथी, तू सिखाइ छी हमरा? हैं? चश्मा लगा लै छी एकदम मालिक कहै है छी तो ने। मालिक छियै तऽ मालिक में मालिक मालिक छी। चश्मा नहि लगेबै मालिक छियै तऽ है तऽ मालिक रेखा काम करबी तब ने मालिक लाज नहि होइ छौ, इहे ने मालिक हैं? छी ए, बेसी छी छी नहि करे बुढ़िया तू कथी बड़ी सुंदर छी तऽ पैसा गनने छियौ पैसा पैसा। हमरा ओकर सिया बेटा विदेश में खून पसीना ये करके पैसा कमा के देने छियौ कथी झुटका देने छियौ हे बुढ़िया हे बेसी हमर लब लब नहि कर बुझली कि नहि के सुहा पैसा देने छी ने पैसो नहि देबै ईटो नहि देबै बुझली कि ये नहि के? तू अपने बाप के राज में बसै छी हे देखबी बुढ़िया, तू बेसी बाप ताप के ऐ, नाम नहि देखबी बुढ़िया। तू हमर ठीक नहि है तू तऽ- बुढ़िया हे, जान के हेपै छी ऐ ककरा कहै छी ककरा हे बेटा दही तऽ टोट एक ले कही तऽ टीक पकड़ के टीक मना देबो लती फती के गहना देबो एते फनफना के नहि बज तेना एकने घर वाला छै टिक पकड़ के टिक के लती फती के गहना देतै ए तू हमरा मुंह मन सनकाबै छी हमरा देह जरबै छी हमरा मन जरतौ ने देखै छी बेटा फोड़ि देबो हम ही ईटा बाटे थुथना हम फोड़ि देबो रे चश्मा लगा के काम करते रह ई कथी छै ई कथी छै हैं तोरो के चलते हमरा उ बुढ़िया सब गारि पड़ै छै ना सुन बेचुआ काम करे खो तो बढ़िया देखा से काम कर बुझली कि ना के नहीं तो हिसाब किताब सब पूरा दे देबे खलास कर दे बुझली अरे तू कन्हा बहरा आ तू कान खोल के सुन बुझली कि ना के तू कानो ठीक करा ले जाके बुझली कि ना के आँखो ठीक करा ले नहीं तो तोरा हिसाब करके पठा देबो आ दोसरे हम लाबि लेबो बुझली कि ना के हमरा जे ओते गारि सुनबै छी हैं हमर भट्ठा के इज्जत है कि ना के है खचरा गल है काट है ना सुन आइ के हम एकरा सब नहीं जतौ तो हम अपना से जाके हम तोरा दुआरि पर ईंटा खसा देबो लेकिन का की है ई सरवा सब गलती केलकै बुझी हमरे से गलती भऽ गेल ना सुनू ने का है कनि हमरो भट्ठा के इज्जत प्रतिष्ठा राखि दिअ लोक सब सुनतै तऽ की कहतै पैसा ए त तेहना के बाजती तब ने है तू त तू तोहर जवान अरबा मिस्त्री छौ कोइ खोंठा चश्मा वाला ओ हमरा अंट संट कहलक ई मुनसा छै इहो हमरा अंट संट कह अरे तोहर ई जब तू मालिक छी आ हमरो तऽ एकटा इज्जत प्रतिष्ठा छै हम बूढ़ वृद्धा आदमी दौड़ दौड़ तोहर भट्ठा में एबो हैं ट्रैक्टर ल सैक गेलो तऽ हम की करबो आब तऽ हमरो में तऽ गलती नहि हो ने आब है ना सुन ना भौजी है तूहू नहीं रिसाबे रिसाब ना कामे उसने करे छी त लोग के पैसा ले गाली से अगाड़ी अगाड़ी है है ना सुन है आइ एक पहले हम काकी के पहुंचा देबै आ तब अहाँ के पहुंचा देब हम भौजी ईटा अपना से जाके हम पहुंचा देब अहाँ सब दुख नहीं मांग है हाँ तऽ ले भऽ गेलो बुझलिही हाँ। तऽ काल्हि तऽ पक्का हमर ईटा जेतै काल्हि नहि काकी आइयो हम पहुंचा देबै आइयो हम सच्चे बजै छी एकदम ईमानदारी साथ हाँ, हाँ, तऽ ले तऽ ले देखही तऽ फेर बात ओहि बात में डिफेंस नहीं होबक चाही अगर हमर ईटा नहीं पुगलो आ हम हे, चलि हे, गेलियो नहीं, नहीं, तऽ ओहिसे चारि बार बेजत करबो हे, आ हम चारिटा लोको के लए के काकी, हम अपना से हम पुगा देबो कहलियो ने काकी हमर विश्वास नहीं छौ काकी हाँ, हम हम फेकुआ छी विश्वास जे नहीं रहतियै तऽ तोरा छन छन पैसा गन के देतियो हजारी हजारी हैं ईटा लेतियो तखनो देतियो तऽ तू ये कहली काकी ईटा खसा देबो पैसा दे तऽ तू जते कहली तते तोरा गनि देलियो तऽ विश्वास में ने देलियो तऽ ओहने विश्वास से हमरो पुगा दे ने हम कथी ले तोरा गारि पड़बो हमरा सेहनता लागल छै तोरा गारि पढ़े ले हैं तऽ ले हम अखनी जाइ छियौ हाँ। तऽ हमरा ईटा पठा दे हम काल्हि के मिस्त्री भी एबै हाँ हेतै हेतै आ हेतै ले हम आइए तऽ हे हम जाइ छियौ फेर दोसर बात नहि करी हमर कहिया ले देबी त बोल न भौजी अखनी जे है अखनी तऽ हम कपड़ा सपड़ा खोलि के हम अपना से काम करला भीड़ बुझलिए आ पहिने काकी के हम पहुंचा देबै आ तकर बाद हम अहाँ के पहुंचा देबै लेकिन पक्का ना? आइए के पहुंचा देम भौजी अहूँ के साचो हाँ साचो भौजी है देखिए ये चाल रहता ना तो ईटा फाटा बदनाम हो जाता केहू नहीं तो विश्वास न रहतो बुझले हेतै हेतै भौजी अहाँ जाउ हम अपने से काम कर ले भीड़े छी ले तो पेठा दी है हे जल्दी हे हेतै हेतै भौजी हेतै हे बेचुआ ई चश्मा लगा के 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 काम करे दुनिया में रहे आ तू चश्मा लगा के काम करे छी है गर्दा नहीं पड़े है हैं गर्दा पड़े हमर इज्जत में दाग नहीं लगे है ओना कर छी त तोर के है तो कहाँ पर नहीं पैसा ले लिए तब जल्दी पुगबो पड़तो बता तो तोरा कहलो लिस्ट ला तो तू लिस्ट किया न दै छी हमरा ओकरा कही ना ओ कन्हा बहिरा के कथी कहते कन्हा ढिठरा के कहै छियै आम तऽ सुनै हे लताम ओकरा ट्रैक्टर में रह गेल तऽ हम कथी करबो ट्रैक्टर लसै गेल छै ओते हम छोड़ि देने छियै हम ओकरा भीज जेतै तब फिर जे छै तऽ हाँ। सुन आइ के चल बुढ़िया के पैस पुगा दही टेबा देखी बुढ़िया कहते भन भन में चले तोरा चल तबे से हमरा गारि पढ़ल के बुढ़िया बुझली कि न के आ दोसर बुढ़िया जे सुनते तऽ की कहती हमरा आइ पहले ट्रैक्टर उखाड़े पड़ते तब जते कतौ है ना सुन आइ से जे बढ़िया जगह से काम नहीं जे करबी तऽ पैसा काटबो आधा आधा पैसा काटबो आ तोरो के हटा देबे आ दोसर मुंशी लाबे आ तू कथी तोरा मुंशी बना दे तू मालिक बनि गेलही आँय मालिक बन गेलै तोरा मुंशी बना देलियौ हाँ। तऽ। मुंशी तऽ कम काम करे छै, देखी ईटेवा ढो ढो के राखे छै। मालिक के गाड़ी में चश्मा या ई टोपी लगा के काम करत, रुमाल बांध के। जल्दी ईटा लेने आ। ए कन्हा भैया, जल्दी ईटा लेने आ ट्रैक्टर में या।